हेलो सलाम नमस्ते। कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम रोचक एंड घोचक। Thank you, thank you. बस दर्शक मित्र, इएह समय में कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ गेल छी। नहि इएह समय रहे सबका भानस भऽ गेलै, नहि भेलै तऽ कोनो बात नहि। आब महिला सबके एकटा से जुड़ल की भेलै कि जाड़ा महीना आबि रहल है तऽ गर्मी कम भए तऽ पित्त कम हैत, से हमसब कहि सकै छी। नहि जते गर्मी कम भेल हेतै तऽ कनि पित्त कम हेतै पुरुष सबके लागि ठीक भेल, केला कि समय तापक्रम तऽ महिला तापक्रम भेलाक कारण से घरमे कनि झगड़ोके तापक्रम बढ़ि सकैए, ई सूचना है। भरकर दसैँ बितलैए, अपने सब दसैँ मरहानी दुर्गा मरहानी के पूजा आजा में लागले छलै कि जस्ट फेर लक्ष्मी भगवान लक्ष्मी दे के लागि आबि रहल छै, ओहिके तैयारी में हम सब कोई लागि रहल छी कि वास्तव में जे उधार फुधार लागल हेतै से पैसा रिटर्न केना हेतै, कियाकि दिवाली आबि रहल है, ताहि दुआरे कहली कि ककरो पैसा देने हेबै तऽ ओ पैसा दिवाली में उठि जाइ, कैला कि लक्ष्मी देने रहै छै से लक्ष्मी अपना अपना घर में अने के तरखर में सब कोई है ओहि दिन है ने, ताहि दुआरे अपने सब लागल है। अहाँ सबके बेसी अपन ध्यान आयत कि रोचक घोचक में राजनीति के की कहै, से अहाँ सब सोचैत हेबै कि रोचक घोचक स्टाइल से राजनीति के की कहै। अखन जल्दो बल्दो एकदम अखनो एहन घटना घटलै कि राजनीति से सुनते सुनते हंसे लगैत है। कतेक चुनाव हारि गेल है तब तालमेल केने रहै पार्टी, तब मन करते तऽ बेकारे केलकै, वएह पार्टी हमरा हरौला वएह पार्टी तालमेल नहि। ई बात अहाँ सबके गुंजन होइत हैत। दोसर बात की भेल, मधेसी मोर्चा आ राजपा एहि दुनू के बीच में एना के फाटल आदमी छलै जेना एमाले आ माओवादी में बुझाइ नहि छलै दुनू भाई मिले वाला। ई सब की केलकै कतऽ देखियौ, अपन मिलान करिते मातर एनी मधेसी मोर्चा में जे सब छलै ने मधेसी दल में के फुटि गेल रहे, आंदोलन केलकै मिल कऽ आ चुनाव लड़लकै फुटि कऽ, फेरो चुनाव लड़तै जुटि कऽ। ई घटना बढ़लै किया तऽ चुनाव लड़े के छै संसद के, जे जेना भेलै तऽ भेलै। एनी एनी प्रचंड के बड़ निश्चित रूप में ओहिले हाम्रो पार्टीको निर्णय र म के भन्न चाहन्छु म नि ओहिले हामीहरू कम्युनिस्ट विचारधाराको व्यक्तिहरू पनि म नै म के भन्न चाहन्छु भने पार्टी एकता गर्नु पर्ने छौँ। अनि केपीजी कहै छ कुरो के छ भने प्रचण्डजी तपाईँलाई भन्ने हामी मिल्यो भने हल्का दल हामीले चुनाव जित्छौँ, बहुमतको सरकार आउँछ, हाम्रो कम्युनिस्टको सरकार बन्छ, मलाई लागेको अवस्था थियो। तर फुत फुत निस्किने, कहिले शेरबहादुरतिर जाने कहिले मतिर आउने भन्ने कुरा तपाईँलाई मलाई सोच्नुतिर गयो। यसले के भन्न चाहन्छु भने काङ्ग्रेस साथीहरूले तपाईँहरू पुरानो गाडी हो, तपाईँलाई जति सर्भिसिङ गराए पनि बिग्रेको बिग्रे गर्ने हो, त्यसैले काङ्ग्रेस भनेको गाडी पुरानो। काङ्ग्रेस साथीले के भन्न चाहन्छु तपाईँहरू राजनीति चाहिँ अब त्यति नगरे पनि हुन्छ। मलाई कम्युनिस्ट प्रचण्डज्यूले कम्युनिस्ट भन्नुपर्छ, मलाई फकाइ फकाइ तपाईँले के गर्नु भने तपाईँ सरकार होइन यो नाक दुनूके कहै त आब देखियौ न माओवादी के किछु कहै तऽ एमाले सीधा कहै ओकरा किछु नहि कहि सकै छी, ओकरा किछु कहबी तऽ ठीक नहि रहतौ, कैला कि हम सब मिल गेल छी। पहिने दुश्मनी छलै अखनो मिलान भेलै एनी मधेसी फॉरम, मधेसी फॉरम आ ई राजेंद्र महतो जी के राजपा, हाँ ई सब सब कोई के ओहि बीच में दुश्मनी छै। कहै छलै ए हम मधेश के अधिकार दे बाजी में ई एना कऽ देलकै ओना कऽ देलकै, दुनू दुनू नेता कहै छै आब दुनू नेता एकटा। यानी कांग्रेस बिचारा असगरे छै, ओ असगरे छै, चार दल सब जे संगठन करि रहल छै कि चुनाव में एना तालमेल कयल जाय तऽ जीतल जाय। तरंग छै देश में, देश में की हेतै यानी शेरबहादुर देवा के बहुत बड़का टेंशन छै। शेरबहादुर देवा करो तऽ करो की नहि टेंशन भऽ गेल। ओ कहै छै कहै छै कि अते तालमेल करके अहाँके बेटीके हम जिता देने रही, कांग्रेस माओवादी मिलके एमाले के हरा के ओकर बेटी मेयर बनि गेलै। प्रचंड के प्रचंड जीत के कहऽ पड़ै ओकर बेटी बनि गेलै। एकटा ई बात छै अखनो देश में की हेतै नहि हेतै अखनो बहुत 450 छै, सबके ध्यान छै कि देश में हेतै की। संसद के चुनाव छै, ताहि दुआरे ककरा नेतृत्व में सरकार बनतै सेहो हमसब आंकड़ा करते हेबै कि ई पार्टी एना कऽ देलकै तऽ ओहि पार्टी एना कऽ देलकै। ई खाली इएह बात अपना सब चौक चौराहा पर चलतै। एते बातचीत करते करते लिअ पड़तै ब्रेक कहब तऽ अहाँ सबके कनि रिमोट छुअ लगबै, रिमोट छुला से बिगड़ि सकै, ताहि दुआरे रिमोट नहि पकड़े। कमे खाल के बाद आबि रहल छी ने। ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। दर्शक बिन एकटा बात पर हम सब विचार कर सकै छी कि वास्तव में ई जे देश के परिस्थिति के कि देश के विकास करला है कि ई सत्ता टिकबेला, ई एना बात होइत है। दोसर बात की होइत है कि जे चुनाव में हारलेगा आब जे पार्टी तालमेल भऽ रहल है, कते छोटका पार्टी सब ई भऽ रहल कि हम ककरा जे तालमेल करू, ककरा जे मिलबै। छोटका पार्टी की होइ छलै तऽ लावा दुआर रहै छलै, सरकार बनबै बाजू ओकरा बड़ काम लगै छलै, एगो दूगो बला के चट चलि गेल तऽ एगो एगो मंत्री देबै तऽ हम अहाँमे रहब, से कहि कऽ ई सोच छलैए। मगर अखनो ई बात नहि भेलैए। आब तऽ छोटका पार्टी के जीते ला टेंशन भऽ दू, ककरा पार्टी मिलो सेहो टेंशन भऽ रहल। दोसर बात की भऽ रहल है कि अपना सबके देखैत हेबै घर में जकरा घर में सब चीज संपत्ति बिलट गेल चुनाव में, तकरा घर में ओकर कनिया और आदमी सब ले ला पैसा मांगे ला देते, ओकरा कनिया कते टेंशन भऽ रहल हेतै। आ संसद के चुनाव सेहो है, बुझाइत कहू संसद में लड़ जाय तऽ केना हेतै, पार्टी तालमेल भऽ रहल ताहि दुआरे की सब भऽ रहल से सब देखियौ ने एहि झलक में। घरमे केकरो नहि देखै छियै आ जाले तक हम केकरो घरमे आगि नहि लगौली ताले तक खेलावन नहि पचैत रहै। बाबूजी, बाबूजी छियै? बाबूजी के छी? हम छी, हम बाबूजी छियै। के छियै? हाँ। के हम करै छियै? ए अहाँ छी, आउ आउ बैठू बैठू, आउ आउ बैठू। कहलियै भौजी भैया कतऽ रहै आइ काल्हि? भैया के देखैत रहै छी रोड छोड़ि कऽ पानिये पानिये चलैत रहैया। ए, भैया के बात छोड़ू ना बौआ। हाँ भैया के भेल नहीं कथी, हम बुझी नहीं पाबि रहल छी। जहिया से चुनाव में हारलै तहिया से भैया के घर में बासे नहीं रहैया। ए, चुनाव वाला असर है। हाँ। एगो बात हम चुनाव में देखली भौजी, हम जे ढौआ देखिए भौजी, हम ठके बुझ गेलिए कि भौजिया के दूध बेचलावा ढौआ सब छिड़िया रहल है। ये बौआ कथी कही, हमर सभी घर गहना बेच देलकै है, देखै छी कथू नहीं है अभी। उ दशा देख के हमरा ढौआ भैया के जे ढौआ बटैत हमरा छाती फटे, हम बुझैत रहिए वैसे बढ़िया अहाँ जे उठल लेते ने भौजी चुनाव में वोट गने वाला गन नहीं सीखती, माथा फाटि जेतै वोट गने में। हाँ से बात हमहूँ कहने छलियै भैया के, लेकिन हमरा उठा नहीं देलकै है, अपने उठ गेलै है। आ सभे खेत उत सभे बेच देलकै है आ जीतबो नहीं केलकै है। नहीं हम बुझि गेलियै, हमरा मालूम रहे। ठीक कही। एहि बेर भैया हटि कऽ अहाँ जे उठल रहितियै ने तऽ वोट के कोई कमी नहीं होती। ई हम कहलियै कि हम उठबै, हमरा उठऽ नहीं देलकै है, अब अपने उठलै है आ सबे खेत उत बेच कऽ सबे पैसा सठा देलकै है। ओ तऽ की कहू भौजी, अहीं छियै ने से घर में टिकल छियै, दोसर मौगी तऽ घर में आबि अहाँके भागि गेल हेतै। अहाँ छियै से टिकल छियै कि नहि तऽ एते बिटा देतै धन मन सब, आ ताहिके बादो देखियौ अहाँ छियै, अहीं छियै से मन जाति के छियै, नहि तऽ भैया के तेहन अखन मति भऽ गेल गऽ, जहिया से हम देखली चुनाव हारलै यऽ तहिया से भैया के दिमागे देखै छी काम नहि करै। ए दिमाग जहिया से चुनाव हारल के तहिया से ओकर दिमागे उड़ गेलै, कथी कही हम। आ जहिया तहिया गाँव में केहन केहन हल्ला है भौजी, आब की कहू अहाँके, तऽ हम तऽ अपने घर के अपने की खिलाफ करू, कुछो कहबे नहि करै छी हम। ठीक है भौजी, अखन हम चलै छी ताले, आ देखबै भैया की केना होइ, अहूँ विचार करैत रहबै। आ गाड़ी पछाड़ी गाँव में बड़ हल्ला चलि रहल है भैयो दिया, एना भेलै ओना भेलै, फन्ना के ढौआ खेलकै ओकरा खियौलकै। अखन हम चलै छी मगर भैया अहाँ विचार करबै। हाँ ए बौआ, अहाँ बात तऽ ठीके कहै छियै। भैया के मगर कहबै ई बात सब, नहीं तो भैया बुझै वाला नहीं है। अच्छा होतै। हेतै भौजी, हम चलै छी। हेतै तऽ होतै। बुझला? हम तऽ कहै छली करफुट्टा के चुनाव में नहीं उठे लागी, आ देखू तऽ सब संपत्ति बिरहा देलकै या। आइ आबू घर में हम कथी करै छी। आब देखियौ आगे निमन जगह लागि गेलै। नेताजी नेताजी नहीं रहि गेल का नेताजी के, आब देखियौ ने की हेतै हमर धंधे यार, आब बुझाइए अन्न पचतै हमर। अ नेताजी आँख में गजरा लगा के, केस में गजरा सजा के, आँख में गजरा लगा के, केस में गजरा सजा के आ नहीं जो गोली बिजुरी खसा के आ छौरा सबके दीवाना बना के हाँ, वे गजरा लगा के नहीं जो ए गोली मंगला आए नहीं अरे छुआ दे जो हंसैत खेलैत जा रहल छी की बात है रो अरे चल ला कतऽ हो दूध दही वाला सब उधारी पुधारी बहुते खैले हाँ जाइ छी उहे ढौआ असुले एहि दिवाली में हाँ हाँ तऽ ये निकल चल गा हो एने उ एहि साइड में घर न हो उ कथी नाम है ओकर हम्म उ चुनाव में न ठार रहलो उ चुनाव में ठाड़ रहलो बा। मुंह दोसरे टाइप के लगित रहलो देखे ए में बाबा, हाँ जे हार गेलो चुनाव हाँ, में चुप रह चुप रह चली तर चली तर काका हाँ तो उहे उहे चलित रहा हाँ चली तर कहलक जे बौआ बोलू 2 दिन में तोरा ढौआ दे देबो हाँ। आ 2 दिन के बाद मुंहो न देखे लगल हाँ आप देखेबो नहीं करतो कैला रोड पर चलबे नहीं करे आप पनिये में चले हो दिमाग काम के ना छोड़ देलके ने कदी पागल उगल भऽ गेलो सनी गेले साफे करके चुनाव हारि गेलो ने जे से हाँ। ते सनी के गेले है केना ओहि दिन बड़ी अच्छा बतियाले रहे हमरा से तऽ अखन तो बेचते रहे मोर दोसर बात बजैत रहे ओ मर्दे हमर ढौआ तौआ देते कि बुरा लेते ढोआ पुरि गेलो कि आब ढोआ गेलो ढोआ तोरा दूधे जकाँ दाला गेलो जेने दूध देली ने ढोआ दाला गेलो ओकरा घर से ढोआ ऊपर नहीं हेतो ओकरा घर से ढोआ ऊपर नहीं हो देते बड़ी अच्छा कहलकी जमीन बेच के बोलू चुनाव में बोलू ठाड़ा छी। आब एक कट्ठा बाकी है ओकरा। अब जमीने एक कट्ठा रह गेलै मात्र 1 कट्ठा? हाँ तऽ एक कट्ठा है। है वो परसुए खुना मर्दे कहले रहे हमरा 8-10 बीघा बोलू जमीन हबे तऽ। 8-10 बीघा है बुझली ने, मगर दोसर के नाम पर। दोसर के नाम के दोसरे मतलब? के जमीन देखा देलको तोरा, 8-10 बीघा हमरे ही बोल। ओकरा कथू नहीं रह चली तर के? कुछो है, 1 कट्ठा जमीन है आ एकटा खपरा वाला घर बस आ एकटा कनियो है। ओकरा मुंह देख के हमरा बुझाइल ओकर मुँहे लगे बानर दिखा देखे में। जाऊँ कहलक जे 2 दिन के बाद बोलू ढौआ देबो, जते कार्यकर्ता बोलू तो दूध दही दियो, तभी ते हमरा संगे अपना नाम पर हम पूरा दूध दही देबै। बस बस बस, एहने सबके केने है, एहने सबके एहने। हम न छोड़बे चाची, गाँव में हम सबके पंचायत बैठाबे हो, दूध दही अपना नाम पर ओकरा देबै ले जते कार्यकर्ता खल के मर देता। ककर नहीं हेतौ बुझली ने, तोरा वएह जाय पड़तौ ओकरा। केना में दो के मर दे? हमू न छोड़बे ओकरा। गाँव में दादी सबके बैठाबे वो हम अपने नाम पर, सब अपने नाम पर कैले रही तो मर दे से गाँव में मर दे कहाँ के तो छोड़ भी ना मर देते तबे। करते रहि जेतै जाल तक दिमाग नहि देबऽ केना हेतै। हमर विचारे है नेताके घर घराड़ी केना बिकाय, जोगाड़ेमे ओहिमे लागल छै तऽ आब देखियौ की दशा होइ। चलितर काका हो, चलितर काका, चलितर काका छौ, चलितर काका, चलितर काका छौ, चलितर काका कहाँ है? चलितर काका। कहिया कथी भेलै छै? न कहू तऽ ई बात सब ठीक बुझाइ छै एकरा से कहू ने। कथी भेलै? हमरा दुकान पर से जाके दही दूध जते मन भेली चुनाव में उधारी लियले आ ढौआ जब मांगी छै तऽ 2 दिन से मुंह न देखा रहल है। हमरा कथी कहै छी? हम कहली अहाँके दूध दही उधारी दे लागी? अरे वो उधारी खातिर ढौआ दौ की ढौआ दौ, हम ओते बात हम नहीं। कतऽ से ला के देबै अहाँके ढौआ? अरे हमरा ना। देने छलियै दही दूध से हम ढौआ ला के देबै अहाँके? ढौआ न देबै तऽ हमहूँ ओतहिए बैठ रहै छी, हम ढौआ लैए के जेबै। ढौआ ई सब कथी मजाक बुझि गेलै? 4 बार कहै छै हम बोलू दूध ढौआ बोलू हम अपना नाम पकड़ देबै। आ ये हम ला अनलियै ढौ अथी दूध दही अहाँके, हम अहाँके ढौआ दे न बुझता क्यों न छोड़तै रे? गांव समाज के हम जाइ छै सबके कहि दे, सबके बैठबी छै ने हम गांव में। जाउ, जाके बैठाउ। रे हमहूँ न देबै, ये छोड़ के हम बैठी छी, हमरा के कथी करी छै? हम ढौआ लेबै तब दब, ई ढौआ दौ हमरा। हम कतऽ से अहाँके लऽ के देबै ढौआ? अरे जब तक से दौ, हम गांव में पंचायत बैठबे, हमहूँ न देबै, जो अथी से होतै। खा गेलियै? हाँ? अहाँके दही दूध तो हमने तो ठार भेल छै ने, कुत्तो बिलाइ ठार भऽ जेतै, औकात न रहै तऽ ठार चला भेली से कहू का? चुनाव के बात नहीं करू अहाँ। तऽ जे होय हम न देबै, हम ओतहिए बैठबै। रे ओ जाहि दिन बोलली तही दिन बुझाइ ओ शैतान आदमी। हम अहाँके दूध दही ला के खेने छियै। जाने अहाँ जाने लै वाला हम नहीं जाने छी। जेकरा मन भेल से हमरा जोरे अब पैसा मांगे लागी, हम कतऽ से देबै ओकरा पैसा? भैया प्रणाम। कतऽ चलली इधर? चल लियो, ओहि बेर में मौसा ओहिठाम नहि रह, मौसी बीमार भऽ गेलै ने। बीमार भऽ गेल? दहिना टांग टूटल, बेर बामा में चोट लागि तऽ ए भाई चुनाव में वोट खसबै गेल छलौ कि नहि? गेल छलै कि ए का मौसी नहीं गेल। नहि जतो केला के हम उठल छलियै ने। मौसी नहीं गेल छलै। ठीक घरे जाइ छी कि आयल छलियै नी? हाँ, घरे जान तऽ। हाँ। जा घर भौजी तकै छलक जान घरे पहिले। हाँ। सामान लै बेर में हमरा जिमो लेवा देलक आय आ कुत्ता नहिया जका दूरा पर बैठबैले हबे आय। अब ताले तक न ढवा देती ताले तक न हम उठबै। मात्र बैठल न थके बैसो भैया। एते खान से हम कुत्ता नढ़िया जका बैठल छी, अभी तक न लिया। यसपालि देशभरि सबै पार्टीहरू आफ्नो किसिमले एकबद्ध हुँदै काका की कहियै, एहि बेर एहि नेता सबके चक्करमे पूरे देश बर्बाद भऽ गेलै। ओ नेताजी नमस्कार नमस्कार। हाँ नमस्कार। कहलियै केना जइए तइए समाचार हारे वाला है। ओ हमर पार्टी कनिटा गलती हेतै केने की ते कनि। आओ बैसू बैसू बैसू, कनि विशेषो गप करे के चाहले अहाँ से। बहुत दिन के बाद जहिया से चुनाव में वोट गिरा के ली तहिया से भेटबो बेसी नहि बिजी केलियै। भऽ जाइ छलियै की। कहलियै नेताजी हाँ। एहिमे तो लिखल है जे एहि जे जइए तइए पार्टी सब अपन अपन किसिम से तालमेल कर रहल है, है ना? हाँ। गठबंधन कर रहल है। हाँ। तऽ आब अहाँके पार्टी केनहर मा दायर पकड़ते? हमर पार्टी के अखुनता बैसक ओहन नहि भेलै की आंतरिक। हाँ। हम सब दिमाग लगबै छै। पहिने की होइ छलै, असगर उठि गेली ने हाँ। एकोटा सदस्य चलि आयल तऽ मंत्री तंत्री एन्ने ओन्ने सरकार बना हमरा सब पार्टी के काम लगै छलै। आब उएह चीज हटा देलकै। पार्टी सब- नेताजी हमरा ई बुझऽ में नहि आयल यौ, हाँ। जते जे छोटका पार्टी सब छलै। ओ, छोटका पार्टी के बात छोड़ू ना, आब हमर पार्टी के एहि बैठक बाजी भेलै। तैयो आंतरिक प्लान हैत ने, केम्हर से के मंत्री देते? से नहि, आब हमरा सबके पार्टी के बैठक होई बुझलियै काल्हि। हमरा सबके आंतरिक बैठक बैठ कऽ कोन पार्टी में हमरा जेबै से हमरा टिकट होइके चाही, से हमरा पार्टी क्या टिकट देतै वही पता आइ तकला बिकेली है। हे, हम जाइ छी घरे एला बड़ी सुनू नेताजी, सुनू ने हे यौ नेताजी, सुनू ना। राजनीति आओ बेर, आओ बेर के वोट में चुनाव में धतेरिया केहन केहन नेता सब भऽ जाइए, खाली मंत्री पर बिकाए वाला। कुछो राजनीतिक बुझो ने बुझो, मनोनीतो में एगो मंत्री दऽ देलकै, बस फिनिश देश के राजनीति। रे अभी तक न लिया ना, बैठब तो बैठले रह जा कुत्ता बिलाई जका। यौ नेताजी केना हाल खबर? ए, नेताजी कथी कह हाल खबर, बुझबे करै छै हाल खबर की। कहने छलियै चुनाव सेटते ढोआ दऽ देबै, दिवाली सेहो लगचिया गेलै, ढोआ कहिया देबै तऽ? अहाँके हम ढोआ लेने छी। केहन बात होइ छै नेताजी, 1 लाख रुपया लेने छी अहाँ। अहीं से ढोआ ठीके है, ब्योत कर रहल छी, इएह ब्योत कर चुनाव जैसे हारली तहिया से ब्योत कर। दिवाली से पहिले ढोआ दऽ देबै। भऽ जेतै ओ, अहाँ टेंशन नहि लिअ ने, भऽ जेतै। हाँ तऽ घर पेंट करबा भऽ जेतै दिवाली से पहिले। दिवाली देखियौ, एक एक दिवाली एलै, फेर दिवाली एबे करतै। दिवाली अबे के टेंशन नहि लिअ, दिवाली फेर परकौतै। हाँ तऽ फेर जल्दी भऽ जेतै दिवाली, दिवाली आबिते रहै, हटाउ ने बात दिवाली। ठीक है लू नेताजी, देखबै एक नजर। कुत्ता नढ़िया के जगह बैठल हबे हमरा। चलितर काका, ओ चलितर काका, ओ दूधे दूधे दही बेर में मुंह देखबित रहला है। चलितर काका, ओ चलितर काका, ओ चलितर काका, चलितर काका था, चलितर काका। झंडा केन हरियाल, झंडा केन हरियाल। वोट एनाहिते हरिया के एतै तब ने। ए झंडो देखै छी तोरो खाय के नहीं मन करे हम चुनाव हारल छै हमरा खाय के मन करे। आ तोरा के ने खाय के मन करे खो न खो न आँखि मुनि के खो चुनाव में खो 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 आँखि मुनि के खो ए चाय लेलियै आइयै कते कोई के धारने छियै सब आयल छलै पैसा मांगे लागी आ दिवाली चलि एलै दिवाली के लागी सामान सब कहिया आनबै दिवाली चलि एलै एहि बार जे दिवाली आ दसैँ केना के एलै आ केना के जाय हमरा पते नहि आइयै हम अहाँके कहने छलियै बाजार से नून तेल आने लागी आनलियै नून तेल कहने छलियै आनै लए हमरा तऽ सुइधे नहि रहल से नून कहै आब अहाँके कथी सुइत रहतै कहने छलियै चुनाव में नहीं उठू नहीं उठू जहिया से चुनाव चुनाव में के नाम हारलियै बीच बीच में कैला लेत रहे छै ओ चुनाव के नाम लै छै तऽ सोझे हमरा के गरम हो जाय जहिया से चुनाव में हारलियै तहिया से तऽ अहाँके वकील बुद्धि सबे हरा गेल तकरा लग गोर लग तऽ हाँ तोरे वोट देबो बुझा अहाँके दिमागो उड़ि जेतै दिमाग उड़ गेलै से बात छोड़ ना चुनावे उड़ गेलै से हम कहिए से गोर लगिए से कहे चुनाव में वोट तोरे कहै छलियै नहीं उठू नहीं उठू चुनाव में आ सबे पैसा सठा देलियै हटा न पाइ सठि गेलै की भऽ गेलै हमरा तू की माथा भऽ गेलै तू घर कला भनसा तनसा कर आइए आ उ दूध दही वाला के उधारी खेने छियै ओकर पैसा कहिया देबै आइ 10 टा बेइज्जती कऽ के गेल गेलैया ओकरा कथी करबै अहाँ दूधो दही वाला के बेच दी हम कहै छी हम कहाँ खेलिए कोनो दूध दही वाला ओ खेले ते कार्यक्रम मगर एगो बात हम नहीं बुझे सकल ई मौसा त मौसा के बाप त के का गाँव गाँव में सबके रिश्ते वाला मगर वो सब नहीं चिन्हल चुनाव में कोई नहीं चिन्हल के ठीक है खिया देलियै नहीं सबके आ सब वोट दऽ देलकै खा लेलकै तऽ चाटि लेलकै ओकर बात छोड़ ना ओनाहिते होइ चुनाव में उठे तऽ हेबे करे जे रहि गेल बाकी पैसा छेबे छलैया उड़ा देलियै कथी है ओ छोड़ नहीं है भगवान तू दुनिया के टेंशन छोड़ चुनाव में जीता है आ से देखो ना पार्टी कहे पूरे एकता है पार्टी सब एकता है ना करता हमरा हरबा ही दुआरे छै चारटा पार्टी हैं? हम हार गेल तऽ पार्टी सब एकीकरण करबे पार्टिया वाला सबके मानऽ पड़तै हमरे दुआरे छलै के नहि पूरे षड्यंत्र हमरा हरबै दुआरे छलै बुझलियै देखि हम चुनाव में हारते मात्र पार्टी साला एकीकरण होई आ देखि दुश्मनी चले के कारण पार्टी पार्टी में। चुनाव में नहीं उठू नहीं उठू हारि गेलियै पार्टी के कारण भऽ गेल आब कहना पार्टी के कारण के चुनाव लड़ते लड़ो ना हमहूँ देखा नहीं दै छी होतै हारि गेलियै अहाँ हाँ, तऽ उ दोसर ऊपरे से रणनीति छलै ऊपरे से सोच भगायल छै जे हाँ, चुनाव में रणनीति ई हारतै होइ। तऽ पार्टी की क्रम हेतै जीतते तऽ नहि होइतौ हारि गेलै ने तऽ पार्टी के क्रम हाँ आ देखो आब चुनाव जे भऽ गेलै से भऽ गेलै अहाँ बीच में नहि भैया ए, ए, चलि एलियै अब आब देखल जे है से अब अब हारि गेल तऽ हारि गेल हारि तऽ गेली तऽ तू की कहबै छै हारि गेलै तऽ हारि गेली हाँ तऽ हारि गेल तऽ हारि गेल आब कैला जे है से माथा पीटी कर हाँ से बात हम तो देखिए हारि गेली तऽ हारि गेल तू जीत कहलियै हारि गेली तऽ हारि गेली तऽ कथी हम बात हम अगिला वाला बात कहै छियै हाँ। यदि ई वाड़ा वाला चुनाव में तऽ हारि गेल एहि बेर के संसद चुनाव आबि रहल है हमर विचार की है एहि बेर के संसद चुनाव में चुनाव के बाते नहीं कर चुनाव के बाते नहीं कर से बात नहीं कहै छियौ एहि बेर के संसद चुनाव में भौजी के उठा दा हाँ। भौजी एहि चुनाव में उठले हाँ। जीत जेतै एहि बेर। जीत केना जीत हम जखन उठबै तऽ जीतबे करबै जीतबे अरे करबै। बा हाँ तऽ एहि बेर भौजी चुनाव में उठले हाँ। क्या का नेता मुंहे भरि गेल मुँहे भरे केला नेता मुंहे अरे वोटे ने पड़ते ने नेता के मुँह मुँहे भरे गिरते वोट नहीं वोटे पड़ते पड़ते कते के चाव चलौते भौजी उठ जाओ नेता से नेता से केला के ओकरा सबके वोट वोटे नहीं गिरते सब भौजी में जीते भौजी जीतला श्योर आ पार्टियो ने जीत रहल है अच्छा तऽ ठीके कहली हमरा पार्टी में ई संबंधी बात करब एक कटा खेती तो कोनो बात नहीं हाँ। बेच दो हाँ। मगर भौजी के चुनाव में उठल हमरा विचार से आ जीत गेलै तऽ ओहिसे दोबर भऽ जेतै भऽ जेतै, दुइये दिन भइए जेतै की दोबर ठीके कहली प्लान कनि भौजी के जते नाक काने बिकाला सब किना जेतै एहि बेर। हाँ जीतले तऽ जीत गेलै तऽ। बात तऽ कनि पार्टी बात करऽ पड़त मगर एगो बात नहीं हमर पार्टी कोन पार्टी जे मिलते ते कनि समाचार मिल जेतै कोनो जरे मिलबे करतै पूर्णिमा वहाँ जइए से हमर दिमाग नहीं काम करे मिलै वाला है केनियो मिलबे करतै जखन ते मिललै भौजी हमर पार्टी ककरा पार्टी जरे तालमेल करो तऽ ठीक रहते से योजना में हमर पार्टी हमरा पार्टी के ई विकास विकास करे के सोच में नहीं बुझला के कोनो जरे मिलबे करतै हम कहै छी भौजी के उठा ठीक है हम विचार कर छी कार्यकर्ता ककरा दिसन बेची तकरे पार्टी जरे मिलत चुनाव के ठीक है के संसद हाथ में चुनाव बुझल घर वाला जीतो आ घर वाली जीतो कोई जीतले तो हमरे आदमी हाँ। जीतले ने ठीक है त ई प्लान तोर कनी दिमाग में टिक बड़का लगल। प्लान है तो हाँ। एमर एकदम होशियारी के ठीक है प्लान एकरा खाना ताना पका आ एकरा एकरा खाना पका दे आई हम तोर प्योर कार्यकर्ता बनना चाहै नीक हो नीक अच्छा, होतै, हम खाना बनबै हां ल छी। जाओ हां भौजी बना ताले अच्छा हम ताले एनी से आबै छौ हाँ। ताले तू बैठ बैठ पर बैठ कोई सुनै तऽ नहीं है। हम तऽ इएह चाहबे करै छलियै कि भैया के जे एक कट्ठा बाकी है और राजनीति में वो बिका जाए जा चाहे चलिए। कैला हँसै छियै? आ ना ना भाजी पुरनका बात सब याद अबै छल गे। ए, ठीके है। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने से स्वागत है। कौन कहला हंसी लगी जाए एगो व्यक्ति काम देखियो एकटा बात कोई काल महिला के की होइ छै महिला सब छी तऽ हुनका सबके कोई दैत रहै छै कि अहाँ सबके कनको कोई चढ़ा देलक कुदनाइ शुरू कुदनाइ शुरू मतलब अहाँ पिता नहि जायब कि बात कनको एनी चलक कि आरो नहि फायर भऽ जाइत रहै छै झगड़ा भऽ जाइत रहै ई बात कह चाहलियै आ देखबे केलियै अहाँ एहि झलकमे कि वास्तवमे एगो व्यक्ति ओकरा कनि चढ़ा बढ़ा कऽ छलै कि नहि आ ओ व्यक्ति चाहै छलै कि फेरो चुनावमे उठा कऽ जे सम्पत्ति रहि गेलै सेहो बलेट जेतै नहि इहो बात होतै। ताहि दुआरे हमसब चुनावमे उठै छी कि हमरा गाड़ी पछाड़ी कथी। एकटा बात अहाँ सबके मालूम हैत जकरा लग पैसा है से सब मात्रे चुनावमे उठे वएह चुनाव जीते नहीं तऽ गरीब सबके अहाँ कतबो देशभक्त छी चुनावमे उठले पैसा नहि तऽ नहि उठि सकै छी अहाँ जीत नहि सकै छी किएकि आपके कार्यकर्ता घूमत जे तऽ नहि खेब दारू मांस तब तक अहाँके वोट नहि देत। जकरा लग पैसा पैसाके आड़मे चुनाव जीत ले तऽ पैसाके आड़मे चुनाव जीते काल्हि खुमा की हेतै से मालूम हैत। एहने बातचीत करिते करिते जाइके समय सेहो भऽ गेल जेनाइ से पहिने सब दिन एकटा बात कहऽ पड़ै छै नहि तऽ पिता जेबै ककरो जे मेल खेने हैत ककरो जे मिलल तऽ माइंड नहि करब आ माइंड करऽ लगबै तऽ एक बार सोचबै कि कार्यक्रम नाम है रोचक एंड घोचक घोचि घोचि के कार्यक्रम में नहि सत्य यथार्थ घटना घोचि घोचि के कार्यक्रम तैयार भेलै तोर माइंड नहि करब कहैत हम प्रदीप अपने सबसे विदा होइ छी हस्त गुड बाय।